आइए चौरापट्टी वाली। हाँ। कते सुंदर हार ये, ये क्या बेचै छै ये? कोन बात जरूरी की पड़ि है गेल? कि हमरा ना ई पुराना मॉडल लगे है, ताहि दुआरे कहै छी ई बेच कऽ आ हम नयका दोसर कथू बनायब, पायल तायल किछो। हाँ, बेचतै किया नहि? चोरा के जे भौजाई के ललकै है। आइ रक्षाबंधन के दिन छै, ककर भानी अपना अपना बहिन ओतऽ आयल होतै राखी बनबै ला, आ से हमर भैया नहि आयल हँ राखी बनबै ला कि जाइ छी दाइ ओतऽ राखी बन्हा अबै छी। नहि तऽ की करबो, हारि थाकि के अपने जा रहल छी नैहर भैया के राखी बान्है ला। नहि एलै भैया तऽ हम नहि जाउ? रक्षाबंधन पर्व भाई बहिन के पर्व होइ छै। एहि रक्षाबंधन में अपना भैया के हाथ पर राखी नहि बांधम तऽ रक्षाबंधन के मतलब की भेलै हँ? ताहि दुआरे कहले जाइ छी अपने से नैहरे। नहि एलै भैया तऽ की भेलै? गेदाय गेदाय, आइ रक्षाबंधन छै आ हमर भाय आबि रहल छथिन दिल्ली से हमरा से राखी बनाबे ला। बुझियो, आय साल में एक बार पाबनि आबै छै रक्षाबंधन, आ ओहे में लोक भाई बहिन सब प्यार से रहैये। आय आ हमर भैया आबि रहल छथुन, ताहि दुआरे हम तरुआ भगरुआ बनेलियै हँ। भैया अयथुन तऽ एनते हम खिया देबै, नीक नुकुत बना बना के नहि देबै भाई के खाय ला, तब ने हमर भाय कहतै कि हँ बहिन हियाँ गेल छली तऽ बहिन हमरा बढ़िआँ बढ़िआँ चीज सब खाय ला देलक। ताहि दुआरे तरुआ सब बना लै छियै। सबटा तैयारी कऽ लेलियै हँ, पूजाके थाली उली सब सजा देलियै, बस हमर भैयाके आबैके इंतजार छै। पता नहि हमर भैया कखन अयथिन, नहि अयथिन, अखन तक नहि एलै हँ। गाड़ी छगे बहिन। भैया आबि गेल हँ? आबि गेलियौ, आबि गेलियौ। हे, गोर लगै छियै। आओर की सब कहै छै गे, गाड़ी तऽ जे है समय से छोड़ि देलकै रेलगाड़ी, लेकिन एतऽ टेम्पू से भैया टेम्पू लागी गाड़ी में समय लागि गेलै। पैसा पैसा पैसा। बुझा आय विशेष व्यवस्था केने छै गे बहिन। हाँ, अला पानि पी, ओते दूर से अयला हा। कहलियो, और सब ठीक छै ना? हाँ बहिन, आर सब ठीक है का? भौजी सब ठीक है ना? हाँ, भौजियो सब ठीक हो। चला, ठीक है, रहे के चाही। आहा। बाप रे बा, रक्षाबंधन सुन के पबनी में हम नहीं अबियै एहन भऽ नहीं सकै है। हैं तें तऽ जे हम जे फैक्ट्री में से छुट्टी लऽ के एली हँ। आय हो, केना ने अयतू रह आय? अरे साल में एक बार रक्षाबंधन आबै छै तऽ छुट्टी की, लोग सब काम काज छोड़ के आवे बहिन से राखी बनावे ला। से किया नहीं? हाँ। जे तोर भऽ जाय तऽ मना कहै छलै कि नहीं जाओ ओते दूर। अच्छा। आ, ई एकटा जे गाड़ी घोड़ा में जे एते पैसा लागत, फेर एबै तब पैसा लागत, हाँ। आ छुट्टी से यहाँ लऽ एलै फैक्ट्री में तऽ कते रुपया के घाटा भऽ गेलै। सही बात कहलौं। लेकिन सही बात। हम कहलियै जे साल भरि पर एबै रक्षाबंधन पबनी आँय, आ से भाई बहिन के केना अथी छोड़ि दियै हम रिश्ता? कहलियै ले लियौ। भैया, बात विचार तऽ बादो में होतै, पहिले तू राखी बन्हाला। ठीक है, ठीक है बहिन, ला जल्दी। देखियौ केहन हमर बहिन है जे हमरा खातिर तरुआ बघरुआ सब छानने है का, जे भाई हमर आयत तऽ खायत। आइ गे, आइयो के दिन में गेलहुँ काज करे ले। ए, काज करे ला नहीं गेले भैया, आधार कार्ड के सुधार करावे ला गेले है। देखा आइ दोसर दिन सुधार करवा लीते, आइ पबनी छलै तऽ घरे पर रहती के ना, आइ तऽ बहिन ओतऽ जैते राखी बनाबे। अच्छा तू छोड़ा ई सब बात, राखी पहले बालेगा। इसे समझो ना, इसे समझो ना रेशम के तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। कहाँ गेलियै ये साला साहब? कथे गेलियै ये? यौ पाहुन, हमहूँ तऽ अखने एली हँ, अहाँ कतऽ गेल छलियै? आधार कार्ड के सुधार करबै लए गेल छलियै कनि। बुझियौ, आइ के दिन में अहाँके वएह ताक लागल छल। आँय, रक्षाबंधन छलै, जैतौ बहिन से राखी बनबबै लए, गेल छलै आधार कार्ड सुधार करा। इएह में हमरा समय लागि गेलै, तें हम जा नहि चुकलियै। ओ भैया, जुग में भूल कहलियो पड़ै कि छै। बाते विचार करबा कि कुछो खैबो करबा? तऽ ला ने जे बनेले हन से। हाँ। बुझा आँय, एहिमे पूछे पड़े ये बहिन। आँय। गिफ्ट देने तोरा बिसरि गेलियौ खाली। हमरा ला गिफ्ट लेला हा? हाले हमरा तरफ से जे है, देख कते सुंदर लेलियौ हुनका। My गे my, गला सोना के छै? हाँ गे, सोना के है का। बड़ा महंगा होतो भैया। आ ई रख पैसा रख। बाप रे, हमर भैया कते सामान हमरा देलकै। आ ओतने नहि, ओतने नहि, आरो सामान लेलियो हम तोरा खातिर। अरे कोन सामान छै? गे साड़ी, गे साड़ी। ओ साड़ी हो। हमरा लै यो साला साहब। देखियो, के देखै छी साड़ी, चूड़ी, ब्लाउज सब ई सेट। चूड़ी सबटा हमरा ला? हाँ हाँ हाँ। कते हमरा से प्यार करे छै अहाँ भैया। हैं, बुझियौ। बुझो एते महंगा साड़ी लेके एल हो, चूड़ी, लौठी, गहना गुड़िया सबटा। भाई बहन के प्यार छूट जाय है। आय भगवान करे ऐसन भैया सबके दे, भगवान सबके दे। ठीक है, इसरा इसरा घर में। अच्छा ठीक छै, हमरा के बा- साला आओ, साहब आओ। हमरा ला नहि आनलियै किछो। अहाँ ला की, हम बहन छियै आयो हमर। ए तऽ साला साहब जी तऽ अनबाक नहि चाही। आइ भाई बहन के परब है तऽ भाई बहन जे है परब मनाबै है ना। आय हमहूँ बुझल कि हमरो लए आनले है। हाँ, सब भाई बहन परब मना रहल है, हमर भैया के कोनो चीज के फिक्र नहीं है। जा जा। नीक केना? ये अहाँ के भैया गेल छलख आधार कार्ड नहीं बाजब अहाँ सबके। आइए, आइ रक्षाबंधन के दिन में से ने भैया के भेजलियै, केहन छी अहाँ? सबके भैया एलै अपना अपना नैहर सब। आ हमरा भैया के नहि भेजलियै अहाँ। खिसियाइ छी की? अहाँके भैया केना आयल? देखियौ तऽ अहाँके भैया केना आयल? हमर भैया रुसू बाहर नहि, से रुसू अयलैया। नहि। बाहर से। अरे अब कोन बात है तऽ नहि एलै भाई अहाँके तऽ अहाँ एलियै न बनाबे ले। आय हुनको बान्हि दियौ, हमरो बान्हि दियौ राखी। जा, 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 जा। देखै छी भाई के बदमाशी। हाँ भैया, आँय? तोरा राखी केना बांधल? तू तऽ मजकुआ ने लगबो। तऽ की भऽ गेलै तऽ? रे कहियो सैया कहतै, कहियो भैया कहतै। हाँ? आ हाँ हाँ। देखै छियै। अब अहाँ सब बात विचार करू। पहिले कनि भौजी 2 प्लेट हम कनि भैया के राखी बान्हि लै छी भैया। अच्छा ठीक। हाँ हाँ, बान्हि लिअ, बान्हि लिअ। अरे विध जरूरी है का। अहाँके बहिन तऽ अहाँके बहिन ना के राखी बान्हि देलक। आँय, अहाँ आइए। देखै छियै तऽ रोज रोज दौड़ल लिअ दौड़ल दाइ। हन। अभी हम भैया के राखी बांध लिए है। अच्छा, हम देखे ने कैसन राखी रहलियै या। ये दाइ, देखी ने राखी। हमर भैया जे हमरा ला गिफ्ट लेलकै, अहाँ देखबै तऽ अहाँके होशे खराब भऽ जायत। अच्छा। हाँ, हम गिफ्ट? हाँ। अच्छा। आइए। ये भौजी, भौजी माचिस लेने आयब। फोफी जी। की जी? से बड़ बुझाय मानदान करै है का। तऽ मानतै किया नहि? दाइ। ई बड़ नीक खरीद देने देखियौ है। जा, ई सोना के छै। आरो देखियौ जा, एहिमे साड़ी सब, चूड़ी सब। गै माय, गै माय। हाँ। हाँ, अते सुन्दर ये गिफ्ट। हाथ में लऽ के देखियौ आ ने। गला के देखै छै हार से देलियै हँ। के दैया, के दैया? या पाइ देलियै कते 5000 सुन्दर। रुपैआ। सोना के या? सोना के है। ए तऽ बड़ नीक लगतै। हमर भैया दिल्ली से बना के लेलकै है। हाँ यार। हाँ ये। आ ऊपर से पैसो साड़ियो। ई लिअ, चला लिअ। आइ एक साल भरि पर पबनी होबै रक्षा बंधन तऽ बहिन के इहो नहि देबै। सही बात, अहाँके भाई कते माने हँ, कते से ओ मानलक भैया अहाँ खा यार। ने तरुआ। आ खाइ छी, खाइ छी का। हाँ, खा। खिएतै कोना, आब हम सामने चलि एलियै, सोचै छी जे खा नहि लिए। ऐसा हाँ, सही वएह में। सोचि रहल छलियै जे हम खेबै अहाँ मुँह तकबै तऽ आउ ने। अच्छा। आउ ने थारी में बैठ जाउ कनि ने। मुँह में अरे। धऽ दाउ ने भैया हो। हम भैया खा के लेथिन। राखी बांधले खा लेब। ओते दूर से हम भूखले आइए, भूखले प्यासले पानि नहि पीने छियै। आब के काम तऽ अहाँके किछु से किछु भऽ गेल रही ओ तऽ जे है। हाँ, की? एने मांग के हम बाम कसने छी का। कथी बाम कसने छियै? आँय? की यौ साला साहब, कथी कसने छी? आँय? ज्यादा बुझै आँय? है। वएह कहने है। कहलियै जे। कथी कहलियै यौ? बेसी बुझै छियै। लेकिन अहाँके जब विवाह भऽ जेतै बनल भुटबा से तऽ बड़ नीक रही। की की बाजै छै साला साहब? की की बजै छै भैया? हो? हाँ। ओकरा छोड़, ला पहिले तू राखी बन्हा ला। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे ए छोटी बहन को ना भुलाना। इएह बनहुलका भाई कहै छै अथिये। हाँ, नहीं तो की देखा गणपति जी छथिन राखी में। जय हो, जय हो, जय हो। जय हो गणपति बनमा महाराज। नुकनाइ तऽ हमर मुँह लगैया भैया भाई के के। जान जिंदगी नहीं सलामत रखिए हमेशा, हमर भैया के हमरो और ले जाए। यही राखू ना घर में भैया। बुझियौ। आ हा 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 हा, अतबे से नहीं, आ कर, आ कर, आ कर। नहीं, नहीं, तू आ कर, आ तू कर, तोरो हम आ कर, देबो। आ कर, आ कर। तोरो हम आधा देबो, आधा। देखी ना, ना भैया छोड़ दो ना। अरे तोरी भाई बहन के प्यार बड़ नीक देख रहली हन। आँय? देखियौ, देखियौ। की अहाँ के चाहिए? ये दाइ, कहलहुँ खा नहीं लिअ। एखन नहीं। आँय? भैया गिफ्ट निकाला। भैया लेता। गिफ्ट कहै छै तू कथी दऽ रहल छै? 50 गो रुपैआ। की करिए दाइ नहि छलै तेँ इहो हम दऽ देलियै। आइ हो तू केहन भऽ गेल हँ? एते दूर से राखी बान्हे खातिर एलियै, एते थाकल एलियै, भूखले प्यासले, आ तू 50 गो रुपया दऽ रहल छल हँ? ये आठ ना, सए दुइए रुपैआ हमरा एगो बचल छै। मोबाइल दे दे भैया। एने आओ, एने आओ। अरे भाई 50 रुपया दे या 1 लाख रुपया दे, अरे भाई और बहन के प्यार बनल रहत ना तऽ ऐसन पैसा बहुते आबि जायत, की बुझलियै? हाँ, तें भैया, दुआरे कतऽ तऽ गेलहुँ? कहै छी कि हमरा से अरे कऽ लिअ भैया बियाह। अहाँके नहि देलक ना तऽ हम अहाँके साड़ी दऽ देब, बस खुश। बुझियौ बुझियौ। आहा तरुआ गमिया गमिया, हाँ। लिअ यौ, अहूँ खा लिअ। भैया आरे लेबा। आब कनि एकरा हमरा खियाबऽ दिअ। हाँ, खिया दियौ, खिया दियौ। की अपने से कहबै कि खिया दू? नहि, खा आँय? खा ले कऽ। खा लेलियै का? खा से लेलियै। केना ओहिमे होतै? से खिला दियौ ना। नहि, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। आ करू, आ करू, आ करू, आ करू, आ हे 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 हे। नहि खायल जाइ है। भऽ गेलै, भऽ केना गेलै। छियै? आह, आइया एकरा कथी खिया देलियै? कहाँ कुछो खाली, खाली तरुआ खेबै, मिठाइ खेबै। नहि, वएह तऽ पेट भरि गेलै एकर। आ खा पी कऽ चलले छलियै, चलले छलियै। ए ए, ए, कहली दाइ। ए, सुनू ना। कान ये नहि दाइ, खा लियौ। हम जा रहल छी घर में यौ। घर में अहाँ कहाँ घर में जेबै? घर में तऽ हम जेबै अहाँके भाई के लऽ कऽ। जाउ ने तऽ ई थाली ले। यौ, हमरा से ने हंसबै बजबै। बुझियौ, किया ने हंसबै बजबैये? हम कोनो अहाँ तऽ करियौ अहाँ से बात करे के प्राइवेट। जादू बतियाइ छै। कहलियै, देखियौ अपन दाइ कते खुश छै। खुश नहि एक करबै। साल पर रक्षाबंधन आबै छै तऽ केना नहि भाई बहिन खुश रहतै? हम कहलियै, अहाँ 50 गो रुपया किया देलियै? दऽ दैतियै रह कम से कम हजारो रुपया। एतेक नहि छलै तेँ ने। हाँ यौ। हाँ। कनिया भऽ गेला धकरी, अहाँ भऽ गेल छी लकड़ी। खाय ला नहि देह कनिया से आँय? की खाय ला नहि कहै देह? छियै आँय? अब जे हो देह में जे है गुद्दा होइ है चाहे गोश होइ है। तऽ सेहो बहिन लऽ ले हा, सएह न आँय, सएह न? तोरा से बहिन एकरा बड़ मन लगलै, बड़ मन सही तऽ कथी कथी कथी? अहाँ देखी देखी परेशान भऽ हे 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 हे। जा जा यौ, भागली किया? चुप रहू अहाँ, कनि नहि ठीक लगे? कते नीक लगे है कि रक्षाबंधन के दिन है ऐसे आय, एते खुशी छै। हाँ, ओ कथी छै? ओ ई तऽ भौजी के भाय देलकै है गिफ्ट और से है गे माय के। आह, भौजी ने देख ले। हाँ, सोना के गला के सेट गे माय गे, हमरा पर कते नीक लगतै। कानो में का सेट छै के दाइ, के दाइ, कते सुंदर छै। आ हमर बजर खसुआ से कुछो नहीं किन के दे। सहेली सब मंगलसूत्र मांगि के पेर कर लेली हँ, पेर कर लेली। ई जे लऽ लेबै तऽ कतहु जाइ जेबै ला हमरा भऽ जेतै। आँय, आओर ओनाहितो हमरा भैया कुछो नहि देलक। हम एक काम करै छी, चोरा लै छी सबटा आ चुपचाप से चोरा कऽ निकलि जाइ छी। हँ, कतऽ राखू, कतऽ राखू? की कहि कऽ निकलबै, की कहि कऽ? धान सब पूरा रोपि देली हो? हँ, धान सब रोपने छी। भौजी ए, छियै। बहुत भेलै, भैया के राखी बान्हि लेलियै, हँसी मजाक भए गेलै, खाना पीना आब तऽ घर जाके खा लेबै। अहाँके पाहुन के फोन आयल छलै हँ। अच्छा। जाउ। ई की बाजै छी दाइ? आइए अलियै हँ तऽ 10 दिन रहब तब जायब। रहितियै, जब अहाँके पाहुन घर पर रहिता तऽ रहितियै। ये बहिन, ओकरा जा दी। हमरा जे कहि ने कोई एको मिनट घर में नहीं बैठ देलक हन। जखने हम अयलियै तखने निकलि कऽ वहाँ बाजार दिसन गेल छलै। हँ, तऽ घर पर बकरी ठकरी बुझबे करै छियै, ताहि दुआरे जाइ छी की। अच्छा, ठीक छै। तऽ खाना सब खा ली। ये रहू ना, ये रहू ना। किया रहू आँय? नहि कहू, सुनू ने। हे हे हे। अहाँ बियाह करबै हमरा साथ तऽ रहू, नहि कहू ने। हाँ, कहबै तऽ हम रख लेबै अहाँ के। पुक करे हम पुक पुक ए करे। हे हे, ये बहिन गई, ये बेलान जल्दी गई। देखै ए छियै? कते उछला करे। हाँ भैया, केना हम बेला देबै? अहाँके दाइ अपना मोन से देतै तब ने हम जाय देबै। अहाँके बियाह हमरा से परेशान भऽ गेलियै भौजी, जाइ छी। मिठाइ छलै ओहिमे, खा लेब, अपन भाइयो के खिया देबै। अच्छा। हाँ, हम खा लेबै। चलै छी। खुश रह, खुश रह। गोर लगै छी, गोर लगै छै भैया। ठीक छै, नीक गेल। अहूँके गोर लागलो, गोर लागलो, नहि गोर लागलो। गुदगुदी नहीं लगायल करू। जाओ दाइ, पहुँचब तऽ फोन कर। अच्छा, फोन कर दे। यौ। हँ। दाइ चलि गेलै, केहन घर लागै सुना सुना रहैत तऽ रहै। सुना नहि लगतै? 500 रुपया दिअ ने कनि, साला सने जाइ छी, कनि मूड बना लै छी कनि। ओ नहि जायके छै पिए उए ला। तऽ अजुका दिन रक्षाबंधन के ने। दिन छै। तऽ की? हाँ। कते दिन पर एली तऽ कनि पी कऽ लेबै ने, की? भैया, तू जब जब आबै छै तब तब हिनका एगो कथी आइ बीच में हम नहीं बजबो, हम नहीं बजबो का। अब दुनू अच्छा, ठीक प्राणी छै। के मैटर तू सब सुन जे बात के। दै छी। पाहुन हाँ। कहलहुँ चलू ने हमरे पास में है, चलू ना। नहि नहि, से सब नहि, अखन हमरा तऽ आयल छी तऽ हमर खर्च हेबाक चाही। ओ तब ठीक अहाँ छै। अपने राखू। ठीक। गे दैया, गे दैया, हाँ भैया, गला के हार के भो गेला, पैसा नहीं है ने साड़ी है कुछ है। जा। से हम जान कतौ रखली? अरे घरे में रख लिए। आइ के राखे के गिरवा में देलियो हन। आइ राखे के ठीक गला नहीं के रहे। हाथ देलियो, पाय देलियो, हम सब बियाह देलियो। हम यहाँ चौकी पर धइले छलिए है। बुझा त कतऽ दे गेलै का? हम कतऽ तो दे जाने गेलै? गेलै कतऽ चलि गेलै। बुझा। हम तो कतऽ नहीं रख लिए है। अरे हम तो कोई- चौकी पर धइले छलिए है। त लऽ गेलै के गो गेलै? आइ घर में एलै गेलै कोई आदमी नहि लेलकै के? आइ हमरा तऽ बुझाए कि जे पाहुन के बहिन तऽ नहि लऽ गेलै। हमर बहिन एहन नहि छै, सजवान लगबै छै से चोरा लेलक। हाँ हाँ, अहाँके बहिन सती सवित्री है। छेबे अरे करै। अहाँके बहिन नहि चोरेलक है, हमर गहना आ साड़ी कपड़ा के के चोरेलकै? जमीन खा गेलै कि आसमान निकलि गेलै? आब से के खा गेलै से घर में छलै उएह तऽ लेलकै के यो? हम लेलियै। हम तऽ बाहरे में छलियै, आब के लेलकै से हम देखबे नहि केलियै। आ हम तऽ इएह लऽ कऽ चौकी पर गेल भऽ के ने आयल छलियै सबटा हमर सामान। बहिन नहि छुलक। गे बहिन, ककरो तें नाम नहि दुआरे खराब खेलकौ पिलकौ नहि। हाँ। भुखले भऽ गेलौ हँ। ओकर चाल दोसर छलै की हँ। बुझा रहल छै? हाँ। अगर ठीक छै, हाँ। अहाँके बहिन नहि चोरेले है तऽ चलू अपना बहिन हियाँ। हाँ, चल। दूध के दूध पानि हाँ, के पानि भऽ हाँ, ओतऽ पूर्वा श्याम भऽ जेतै। चल, चल। चल चल, ओतऽ पूर्वा श्याम भऽ जेतै का। आइए चोरा पट्टी वाली। हाँ। कते सुंदर हार है ये, क्या बेचै छै ये? कोई बात जरूरी की पड़ि है गेल। कि हमरा ना ई पुराना मॉडल लगे है, ताहि दुआरे कहै छी ई बेच कऽ आ हम नयका दोसर कथू बनायब, पायल तायल हाँ, किछो। हाँ, बेचतै किया नहि? चोरा के जे भौजाई के ललकै है। बाप आँय? रे बाप। केहन भऽ गेली दुर्जा? केहन छुछुनो छी अहाँ यै? छोड़ा कऽ। आँय, के कथी? छुछुनो हार बच्चा देखाउ, है अहाँके? हार देखाउ। है, हम हार कहाँ लेले? जे अहाँ हार देखैयौ ने, देखैयौ ने। देखा भैया हो। ई की केलही तऽ? देखा। गे बहिन, आँय? ई तऽ उएह हार है जे एते तोरा देन छलियौ हँ। आँय, उएह हार उठा के लऽ गेलै ई छुतरहिया। आइए, अहाँके हारे नहि केहन अहाँके बहिन है? हमरा से केहन अहाँके मांग बहिन लेते है? रहे। आँय? आँय, पहने का शौक छलक त चोरलिए किया आइए ये? चौरा पट्टी वाली, तऽ ई हार अहाँके नहि है गई दैया? ओहि से तऽ हम कहै छी कहियो ने कहियो देखली पेन है। आइ हमरा कहलकै बेचे के छै, बेकारो हम भने नहि ये। लेब, ई सब की केलही दाइ तू? देखियौ, ई हमर नाम बहिन हमर तऽ है। बेच देले तू। आ हम जे राखी बन्हाई में देन छलै गिफ्ट में, आ से उठा के लऽ एलै ओतऽ से। आइए अही कहियो तऽ बहिन अगर नहिरे में कोनो सामाने पसंद आबि गेलै तऽ हमरा कहिते रह कि हाँ भौजी, हमरा ई चीज नीक लागैया, हमरा पहिरे के मन करे, दऽ दिया। कैसे आँय? हो गेलियै चौरा अरे पट्टी मांगे वाली? से तऽ भगवानो मिले है, लेकिन चोरी से तऽ कोई अहाँके एगो मैलो नहीं दे दे के। आँय? आ केहन जो भऽ यहाँ गेल? जब पेढ़े के यहाँ के शौक है सोना चाली, तऽ हमरा से कहि दीती, अहाँके हम गढ़ा दीती बढ़िया बढ़िया गहना। ई सब सुने में नीक लगैया। देखली मनसा, देखली? गुड़िया कहली हमर देखली। बहिन नहीं है चोरनिया। जेहने भाई हम छी तेहने बुझाइ बहिन है। छलियै, चीर के देखबै से एहन छै। भैया, गलती भऽ गेल। या हमरा कहती ते दोसरो दिन हम तोरा दऽ दितियौ। यौ, चोरबै वाला ई चीज। तऽ तखनी जे सबसे बड़का चोरी के बुरी लगेने बला होई छियै। है। जितना ही दे है ना भाई, उतना ही में खुश रहना चाहिए। दोसर के धन देख के कखन तो लालच नहीं करे के चाहिए। अरे जाय देव, क्यों तो एक तो ई गलती करके जे चोरी कऽ के लिए ले, ई एना नहि करे के चाही, कहीं पर बेइज्जती हो जाए। खबरदार जे आज के बाद हमरा काल्हि छूटे वाला नहीं है, जे पढ़ कर रहे ने तो नहीं तो करते रहिए तो लहरा ससुरा। बहिन, ई केहन काम तू केलही? आँय, तोरा लै के छलौ तऽ हमरा तू कहती ते हम तो ऐसे नीक दऽ दितौ तू। आँय, तू नाम हमरा बेच देले चोरी धंधा वाला काम कऽ के। अरे की प्रवचन छोड़ै छी, चलू ना अपना सब। भौजी है, गलती भऽ गेल, माफ कर दिया ना, माफ कर दिया ना भौजी। चल। आ, भौजी। चलो भैया। आइ दिन से तऽ बौन हम। चल। अहाँ सब कथी देखै छियै? देखलियै ने हमर ननद के छिचा बिछा? आँय, अरे हमर भाई हमरा गिफ्ट देलखिन तऽ हमरा ने देलखिन। आँय, आ से हमर ननद चोरा लेलकै। आयो इहो सब होइके चाही? आँय, अरे ओकरा भाई के जे जुड़लै से देलकै, आ हमरा भाई के जे जुड़लै से देलकै। आँय, लेकिन केकरो चीज देख के सेहनता नहि करैके चाही। अरे दोसर के चीज देख के कथी लए सेहनता करब? जेहा अहाँके पास है उएहमे खुश रहू। आँय, आ से देखलियै चोरा के केना लऽ गेलै। आँय, ताहि दुआरे कहै छी दर्शक बंधु, जे गलती हमर ननद केलक हँ, ओ गलती अपने सब नहि करब, नहि तऽ सबसँ गारि बात सुनब आ सब थूक धरत, कोइ नहि नीक कहत। आइ हम कते ननद के मानै छलियै, आइ तऽ हमरा ननद हमरा नजर से उतरि गेलै। आँय, ताहि दुआरे अपने सब ऐसन गलती नहि करब जेहन हमर ननद गलती केलकै। चलू चलू।